भ्यालेन्टाइन्स डे हामीले सेन्ट भ्यालेन्टाइनको यादमा मनाउने गरेका छौँ। सेन्ट भ्यालेन्टाइनले मायाको लागि नै आफ्नो जिन्दगी बिताउनु भयो एन्ड मर्ने बेला पनि उहाँले यही विश जताउनु भयो कि म चाहन्छु कि यो दिनलाई सबैले मायाको लागि नै सेलिब्रेट गरोस् भनेर। हामीले यो पुरा भ्यालेन्टाइन विक मनाउने गर्छौँ, rose day, propose day and all all यताउति गरेर finally 14 Feb comes and we say it as a Valentine's day. I think it's a nice day. I mean राम्रो छ है, मजा लाग्दो दिन छ, specially for couples, but particularly कपल्सको लागि मात्र हो भनेर त्यो मैले बिलिभ गरेको छैन। I think यो जसले जसलाई माया गर्छ त्यसको लागि हो। मैं जानकी मेडिकल कॉलेज का स्टूडेंट हूँ यहाँ, और यहाँ मेडिकल का स्टूडेंट हूँ तो यहाँ तो आम बात है ये सब चीज़ें मेडिकल के क्षेत्र में और साइंस कॉलेजों में। तो अगर कल कोई लड़की मुझे गुलाब का फूल लेके आए और कहे कि will you be my Valentine, तो मैं एक्सेप्ट कर लूँगा उसका गुलाब, और जिस तरीके से हमारा वैलेंटाइन भी कोई मिल जाएगा। जनकपुर में कोना वैलेंटाइन डे मना रहल अछि एकर उदाहरण ई अछि। पश्चिमी देश में मात्र नहीं, मिथिलांचल में सेहो एकर धूम अछि। जनकपुरक एक निजी विद्यालय में 8 कक्षा में अध्ययनरत एक छात्रा कहै छथि, हमर फ्रेंड सब बहुते शॉपिंग करले, उ सब अपन बॉयफ्रेंड वा गर्लफ्रेंड के देवे के लागि बहुते चॉकलेट, रोज और गिफ्ट सब खरीदले। उ सब काल्हि मूवी देखेला जा रहल छै और घुमेला बहुते टेम्पल सब में जाए के प्लान मिलल छै। जनकपुरक किछु स्थल सब पर युवा युवती सबके भीड़ रहल अछि। एहि दिन एक दोसर के गिफ्ट आदान प्रदान करऽ के संगे डेटिंग करबाक चलन बढ़ि रहल अछि। गिफ्ट दोकान सब पर भोरे सब भीड़ रहल अछि। एक गिफ्ट संचालक मुकेश स्वर्ण कहै छथि, गिफ्ट आइटम अहाँके कपल सेट सब ज्यादा बिक्री भेलै, रेड रोज ज्यादा बिक्री भेल छै, फ्लावर अहाँके किसिम विभिन्न किसिमके फ्लावर सब छै ओ सब ज्यादा बिक्री भेल छै, और कुछ ऐसे ही गिफ्ट आइटम सब छै अहाँके पोट वगैरह, कपड़ा कपड़ा छै, ई सब बिक्री भेल छै। नगरक किछु चौक सब पर तो युवा सब नृत्यक कार्यक्रम रखलक अछि। ओ सब वैलेंटाइन डे लिखल फुकना टांग नाच गान कर रहल छथि। इंटरटेन होबाक चाही, मुदा मर्यादित रूप में। रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपस जनकपुरक प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र लाल सलाह दैत छथि। ओ वैलेंटाइन डे I के वास्तविकता भऽ गेल छै। ई ग्लोबलाइजेशन के युग में कतबो एकरा विरोध करबै, लेकिन युवा सब एकरा स्वीकार कऽ चुकल छथि, संसार भरिके युवा सब। तखन एकेटा बात छै सुजीत जी कि एकरा व्यवस्थित कयल जाय, मर्यादित कयल जाय, सबसँ पैघ बात छै। समाजके युवा सब, खास कऽ टीनेजर सब एहिके पाछूमे जे लागल छथि, हुनका सबके एहि बातके बुझबाक चाही कि ई समाजके दायित्व छै, हुनको सबके दायित्व ई बनै छनि। तऽ तैँ एकरा मर्यादित कोना कयल जाय, आ खास कऽ ई टीवी के प्रभाव कही, संचार माध्यमके प्रभाव कही, एहि सबसँ जे युवा सब एकरा आड़मे, एहि वैलेंटाइन डे के आड़मे जे कोनो गलत क्रियाकलाप करै छथि, ओ बेजाय छै समाजके लेल, हानि छै राष्ट्रके लेल। तऽ तैँ प्रत्येक परिवार एहिसँ आहत भऽ जाइए। एकरा आहत नहि होय परिवार, समाज दोसर दिशामे नहि जाय, से हमरा सबके प्रयास अवश्य करैके चाही। एहिमे योगदान भऽ सकैए प्रत्येक गार्जियनके, योगदान भऽ सकैए प्रत्येक शिक्षकके, योगदान भऽ सकैए पत्रकारके, योगदान स्वयं युवा सब सचेत भऽ जाइत, एकरा मर्यादित कयल जाय। ओकरा माइनस हमसब नहि कऽ सकै छी। बहुत ठाम देखबै कि विरोध भऽ रहल छै, भारतेमे बहुत जगह वैलेंटाइन डे के विरोधमे जा रहल छथि, किछु संगठन सब लागल छै विरोधमे। मुदा एकरा विरोधसँ बेसी प्रेम शाश्वत छै, सबके चाही प्रेम, एकरा खाली मर्यादित कऽ दी, व्यवस्थित कऽ दी, से हमरा सबके प्रयास करबाक चाही। 14 फरवरी के मनाओल जायवला ई पर्व संत वैलेंटाइन के स्मृति दिवसक रूप में मनाओल जाइत अछि। रोमक सम्राट क्लाडियसक आज्ञाक विरुद्ध संत वैलेंटाइन अभियान चलौने रहथि, जाहि के बाद हुनका फांसी सेहो देल गेल छल। पश्चिमी देश में पारंपरिक रूप से ई पाबनि मनाबक लेल वैलेंटाइनक नाम से प्रेम पत्र आदान प्रदान कयल जाइत अछि। संगे दिल, क्यूपिड, फूल आदि प्रेमक चिन्हक उपहार स्वरूप दऽ कऽ प्रस्ताव कयल जाइत अछि। मैथिलीक साहित्यकार सेहो रहल डॉक्टर लाभ कोना ई पर्व मनबैत छथि, हुनके से सुनी। ओ हम वैलेंटाइन डे आब एजमे की मनायब वैलेंटाइन डे, तखन बात छै हमरा सबके जे संस्कार अछि कि 12 महीना 365 दिन जन्म जन्म धरि 7 जन्म धरि हमसब एक दोसराके मानैत अयलहुँ हँ, पति पत्नी के, तैँ कोनो एक दिन खास नहि, हमरा सबके हरेक दिन खास, अपनी तो हर रोज दिवाली। 19वीं शताब्दी में अमेरिका में एहि दिन आधिकारिक रूप से अवकाश घोषित कयल गेल छल। यूएस ग्रीटिंग कार्डक अनुमान अनुसार संसार में प्रति वर्ष करीब 1 बिलियन वैलेंटाइन्स एक दोसर के कार्ड पठबैत अछि। आई वैलेंटाइन डे अर्थात प्रेम दिवस। सब लोग ई पाबनि मना रहल अछि। अपने मना रहल छी कि नहि? मिस तऽ नहि कऽ रहल छी? वैलेंटाइन डे के बहाना सँ सब एहिमे डूबल अछि, मुदा एहिमे मर्यादित भऽ कऽ सहभागी हो। जनकपुर टेलीविजनक लेल सुजीत कुमार झा, जनकपुर धाम।